एही छड़ी से खटैन के लगल छै हमरा दोकान लगाए तऽ दोकान लगा देलऽ हम मुँह कुर्सी करे तो ए तोर खरीदल जमीन छियौ लगाबै ने दोकान अरे तोरा बाप के खरीदल छौ तोर खरीदल छियौ लगाबै ने दोकान लगबै वाला छै ठाम से लगाबै ने की करबै एही छड़ी मुर घूमी अंडी अरे साइकिल के पहिया कान में का लगा ले छी अब हीरोइन बुझै छी का देखी बजार खसवा जादा बोलबी ना मुइया थुरबो अखन मुँहे थुर दे देखै छी किलो आ देखै छी हमरो धैया देबो अखन एहिठिना लाग में का आबि के लगे तो दोकान जे हमरो बिक जा बीच में चल आयल छै हम सही सड़ल बैगन सबटा बैगन तुम्हारा तऽ पिलुआ फरल छौ तोरे छौ फरल देखे नै छी बकले लेबी सब कहाँ एकदम छौ पकड़ेल बा अरे बाबा बैगन 50 टका, 50 टका। 50 टका किलो। दे हमर बैगन हौ निकहा बैगन हौ 40। केना छै बैगन, केना छै किलो? 50 टका किलो दादा। 50 टका? हाँ, बढ़िया बैगन छौ, करिया करिया, ताजा ताजा बैगन। बहुत देखै छियै ने बाजारमे। केना छै, केना छै किलो यौ? भाईजी। हाँ। हर खरे गाछी से तोड़ के आनलियै। अछड़ी से के तऽ बसिया भए गेल जे भर खरे ताजा बैगन 50 टका, 50 टका। 50 टका तऽ ओहो दए रहल छै, सब 50। हे हमर बैगन लियौ ये, 40 टका छै। खाली की अथी छै, अथी छै, बथिया बैगन, बथिया। अच्छा, बतिया। एकरा जे मसाला भरि के झाबा तर के अरबा भात में जल दऽ के कहियो सटाई सटाई जात। ये अच्छा। ताजा तऽ ताजा देखै छियै तऽ बैगन 10 टका कम मे दै छै गे। पानी जादे। 1.25 किलो बैगन हेतै ओहिके तऽ अहाँके 1 किलो हेतै गे। हम देखै छियै ओहिके तऽ। लियौ लियौ, 40 टका से किलो छै। 40 टका? हाँ। कम नहि हेतै? नहि खेबै, एक बेर नाम लेबै 10 बेर। बैगन तऽ बढ़िआँ छै, आओर कनि सस्ता भए गेलै। 40 टका दै छियै। 30 टका? मालिक। हाँ। अगर उ दै छै 30 टका तऽ हम 20 टका। लियौ, 20 टका देतै तऽ हम 15 टके देब, लियौ। ये हम 5 टका देब। गे बाप तऽ उजर अपन के खोपड़ी भेलो एना व्यापार कए कऽ आ तकरे बेटी तू छी। ए, झगड़ा फरिया लिअ ने। लिया 5 टका। ओहि जिंदगी तऽ बाप ड्राइवर केलको, ड्राइवरी करे जो तकर बेटी। 5 टका? एकरे लेबै, 5 टका दै छै, 5 टका दै छै। लिया लिया, 5 टका किलो बैगन। 5 टका दै छै। 2.5 टका लिअ तऽ। अहाँके कनि दब यऽ रहू, कनि ओकरो लेबै। हमर देखू, हमर हमर देखू, 5 टके लियौ, जल्दी लियौ। अहाँके रेट? हमर 5 टके छै किलो। ए, एतऽ 2.5 टका दै छै। 2.5 टका ताजा बैगन, बैगन के बच्चा, सत्तर बच्चा, खूब के बच्चा। किलो दाम लियौ। दाम मिला कऽ दिअ। ए, भोज एतऽ काज छै, 1 टका सबके भए भेला। गेलै, एतऽ 2 टका करै छै। नहि, एतऽ 2 टका दए रहल छै, 1 टका। 1 किलो के 2 किलो दाम लियौ। आरो हमर हमर बैगन 4 आना पौआ, 4 आना पौआ, 4 आना तब तऽ पौआ, एकरे 4 लिअ आना पड़तै। पौआ। 4 आना। जा लिअ, यहाँ बना सोना कऽ खाइ ले छिकै ताकि वएह तऽ सस्ता, सब तऽ सस्ता भेलै। 4 आना पौआ। देखियौ, अय भैया, हमरा हमरा फ्रीए मे दए रहल छै। अय भाभी, हेलो, हमरा बैगन में फरक छै। छै, छै, छै। अपनो खा लिअ, माला जले के खिया दियौ, तेहन बैगन छै, ताजा बैगन, ताजा बैगन। उतारे न पड़त, लोहिया में दियौ, छनाक से। बीमारी से फ्री छै, फ्री। बीमारी है जात सो फ्री सो बुझली, बीमारियो फ्रीए में जा। भैया, हमर बैगन फ्री ला जाओ। भैया, इहो फ्रीए दै छै। हमर बैगन फ्री है, एकटा परवल फ्री, एकटा परवल फ्रीए फ्री। दए रहल छै, की बात छै? आब तऽ सब फ्रीए भए गेलै ने, सब फ्रीए भए गेलै आब, बढ़िआँ बात छै। हमरा बगल में एक बोतल पानी फ्री। पेट भरता, घर भरता, घर भरता। अरे ऐसा कथी ने फिर मम्मी का अपना छी तऽ बड़। ए कोई चीज तो बजल हमरा बड़ा बड़ा ये सा रुपा कनि गेला। अगे अपने बेटवा में जाइ छै गे, देखो। अगे हमारे पेट में गे। अगे अगे अगर फेंक के बेटी, तोहर बाबू मर जेतौ गे। मर जेतौ रे। तोहर ससुर मर जेतौ, तोहर घर वाला मर जेतौ गे। अगर सब बेगन ले गेलो बाबू। लो तो एकटा बात कह दा, तीनू गोरा लड़ाई के लिए सामान लागे चलि गेलै। चोरबा तऽ एहिठिना कहै छै, घर फूटा तऽ गवार लूटा। लड़ाई के लिए लागे चलि गेलो। तोरे कारण भेलो तू अलग नहीं करतिए ना अलग हेतियो सरला बगल कह के भगवाने रही ना के करवाने ला तोहर निकाह बगल गेलो तोरे हमरा पेट भरबी। तेरा मतलब कि तू सरले बगल कभी हमर जिंदा तो हमरा कोई नहीं खबाय। हां और तोरा 5 टका कहली तो हमरा कहबे फ्री में लागो। तो जा लागलो भले फ्री में लागलो न खाके निक लगत छ ना। हां मिलला ना छाती में ठंडा, मिलला ना छाती में ठंडा। हां मिलला तोरा, मिलला तोरा तो मार के मिललो न देखै छी। पर बेलन लागल अगर ले जनहार का सामान दिया भगमाल एको टका नहीं भेल हमर तो सड़ल ले लागले। तोरा के निकाह लागलो ना बाप के उड़िया खो। हां नहीं खेबे की भाग नहीं खेबी। नहीं खेबी ना एक कट्ठा खेत त बिकलो फेर बिक। हां बिकतो त की भेलै कट्ठा कहां से चल आलिया आ कहियो हमर फ्रीए में छै ले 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 ले। हमर तो सड़ल रहे फ्री में लागले नहीं लागले तो ना भले छै भले कट्ठा की कहां से भेल एते जल्दी घर में खराई घुस गेल रहे अखनियो छै की एते दिन छै ना बचवा आराम से खेबै। काल से करबाव छै देखि लताम छै घेरा छै वो पीसते। काल से बक लेली छोड़ी तोरा आर के जे ना दुकान लगेली तो तोरा आर के मौसी से बियाह के अलबो। बकलेली कहली ना तो तोर पूरा खानदान बकलेल हा बुझली कि ना। बकलेली कहबी कथी छियै हां देखै छी ई हम एता सब बाप बकलेल रे। के मारबै। काल से हमरा अठना नहीं बेच सकै छी त कह देलियो। हां बाप खानदान जमीन छै ना एखना नहीं बेचबो। एथा लगेबे और लगेबे एता से लाके ओता तक लगेबे। लगेबी त मिलान का के बेचबी की कथी के मिलान कहि के भाव तो घटेली की 60 टका किलो छियो। हम कमजोर छी त मारे छी हमर बोरिया त न तोरा दुनू टाका खा जेतौ छोड़ी। तोरा मारबो तोर बौआ के मारबो लेक भोरा के सकबी हमरा बोरिया सा तोरा के खेलना जे थोथना झाड़ी देतौ। तोरा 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 थोथना झाड़बो तोर बौआ के झाड़बो बोले थुरै के बड लूर तोरा सुन ली बीजी लगबे के लुई त छै ना थुरैयो के खूब लूर छै। अब ये फेर भी लगबे परवल 50 टका किलो आवे जा जा आवे जा जा। किलो ए परवल 20 टका किलो हमर में या ले ले या या जल्दी आ। या या 1 किलो के 2 किलो मुँह की ताकै छी तोरा के लग देह जरै छौ। 50 टका बेचबे वही ना तू 20 टका बेचबी त हमर लेते कोई त नहीं लेतो त हमरा की छै हमरे घर में आ त कहै छी तोहर कोई नहीं। महगा अन्न छै के गोड़ लागे छौ भगवती किलो के महारानी 2 किलो ले जा ले। एक रंग बेच ना गे। नहीं बेचब तोरा कहने से बेचबो। हां ओए छोड़ी सब संग हमरा व्यापारे फुटबो पड़ते दोसर दिन सा कल के कुस लागी त छिटका पर ए दुनू ना डा ना तो जो भाग भाग आइ बेच ले जो काल की ना तोरा आर के मुंह नहीं देखबो। भने देखिए भाग दसा कत कहां से चल आयल छौ चोर बा। गौ my go my तखन से एकोटा ने गहकी आबै छै गो आब की करी। और ये तो गहकी गहकी त लके चलत जे रहे लागत देखनी चेहरा छले वो आदमी आबै ना मंत्री हो अपना अपना झगड़ा कर लिया भेला ना नी। करजान बाजार सामने रिया में पड़ोर अति रब बैगन अबू के आबू दादा तू भी सामने रही है। ओ तीनू गोड़ा के हरानी भेलो मंगनी में हमरा मारली ना हम कते भला आदमी छियो की तू तो भला छला कते मारलिए तैयो हम किछो कहलियो। तू हमर गाँव सरल होते तोरा मारलियो। एनियन कहै छु कथी कहै छी अरे एनिया की छुली लुली बड़हर फुली छी छौ एनिया ना अब अपना आर के समझौता कर बुझली एना में व्यापार नहीं चल। ठीके कहल तोरा आर के तऽ बियाह नहीं भेल छौ धिया पुता नहीं छौ हमरा तऽ कहै छौ 6टा छोड़ा जे भोरे खाइ लए मांगे बाप रे 6टा छ छै ना 2टा पेट में छै। ओ बाप सुन ना कथी आब जे छै से अपना आर के मिला मिला के बेच बुझली। हां मिला के बेच अपना आर के मिलल रहबी तऽ ग्राहक अथी नहीं लूटतो कमजोरी आ नहीं मिलल रहबी तो व्यापार नहीं चलतो। ठीक टका पैसा के जमाना छै लॉकडाउन छै से नहीं देखै छी हां कमेबी नहीं देखेबी की वएह तो अपना आर कते झगड़ा करली की नहीं गे। कर लेलियै। एक बेर अपना आर के फेर मिलान केले ने या ना या कहिया सब गोरा मिल के बेचबै। आब सब मिल के बेच के बेचबै। बाप रे गे कते तोरा आर के नीक छी गे। आब बताउ झगड़ा नहीं करियो। तक नहीं कर बुझलिए। आ एक करबी दाम तऽ फेर बेचियो। केस बेच लेबो। ना नहीं करबो। आ एक दाम से जे नीचा घटेला तऽ ई पकड़ के चाट के मारबो। है हरदम चापैये पर रहै छै तऽ ले आब नहीं करबो की तब ना दुनू तीनू की अगर दुर्गा ई छोड़ी तो कहै छी बदमाशी करै छलै हमरा मार छलै तो मार छी नहीं मारिया। हां अब नहीं मारे। हेलो वेरी गुड मैन ले बैठ बैठ।